दोपहर 1 बजे। देखो बिग बॉस, मैं कंटेंट बनाता नहीं हूँ, मैं खुद कंटेंट हूँ। सुन लो बिग बॉस, मैं ट्रेंड पे रील नहीं बनाता, मैं खुद ट्रेंड सेटर हूँ। बिग बॉस, हम मंगल जा, बाकी सब पागल बता। एक कहिया कि हम कंटेंट हूँ, एक कहिया कि हम ट्रेंड सेटर हूँ। हम अहाँके बताबू सच, ई सब पेंसुर आगू। हाँ। चंदन, तू बता, तोरा केकर कंटेंट नीक लागै छौ? बेस्ट कंटेंट क्रिएटर तऽ अपन रोनित भाई। Thank you Chandan, thank you, thank you. हाँ, नाक में उंगली घुसा दे। अब हमर बेस्ट कहि देलियो तऽ रोनित तऽ अलग छै, रोनित के छोड़ि दही। रोनित के अलावा बता। केओ कतबो किछु कऽ ले बौआ, मिथिलामे सबसँ बेसी रीच तऽ हमरे छौ। सबसँ ज्यादा रीच हमरे कंटेंटके भेटै छौ। अरे ओ रसगुल्ला क्रिएटर, आपको भी लगता है आप क्रिएटर है? रसगुल्ला गार के खाइए। अरे सर, बाइक चलाने को और रसगुल्ला खाने को कंटेंट नहीं बोलते हैं, समझिए। समझते ही नहीं है ये। हाँ हाँ, ओ एना के सामने आईफोन देखा के लिपसिंग केनाइ जे छै, ओकरे कंटेंट कहल जाइ छै। बौआ, अपने आपके सुपरस्टार जे कहै छहक से मुँह पटपटौना स्टार छ तू, मुँह पटपटौना star. Thank you Chandan, thank you, thank you. तू चुप रह, शादी के भूखे इंसान। Thank you. Mahadev.